नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरुआत में हेडलाइंस। हिंदू सभक महान पावन चौरचन तथा हरितालिका तीज आइ उपवास राखि कऽ महिला सब विधि रूप से मनौलनि। संघीय ढांचा अनुसार विधान संशोधन मस्यौदाक तैयारी तीव्रता। कांग्रेस विधान संशोधन मस्यौदा समिति से पार्टी नेतृत्व संग परामर्श कयल गेल। प्रतिनिधि सभा अंतर्गत विकास तथा प्रविधि समितिक विधेयक पारित। बृहस्पति दिन प्रतिनिधि सभा बैसार में विधेयक पेश कयल जेबाक निर्णय। सुशासन तथा आर्थिक सामाजिक विकास सरकारक मुख्य एजेंडा रहल प्रधानमंत्री ओलीक दावा। किशोरी निर्मला पंतक घटनाक अनुसंधानक लेल गठित उच्च स्तरीय छानबीन समिति से राजीनामा देने उपसचिव वीरेंद्र केसी पुनः समिति में घुरल। आप समाचार विस्तार से। मधेसी हिंदू सब आइ चौठचंद्र अर्थात चौरचन पावनि मनाबि रहल अछि। एहि पावनि में चंद्रमाक पूजा कयल जाइत अछि। आइ विशेष कऽ कऽ महिला लोकनि दिन भरि उपवास बैसि कऽ साँझक समय गणेश आ चंद्रमाक संगहि आओर देवी देवताक पूजा पाठ कऽ कऽ चौरचन मनाओल जेबाक परंपरा रहल अछि। साँझ चंद्रमा के विविध पकवानक संग फल एवं दही अर्पण करबाक परंपरा सेहो रहल अछि। एहि पावनि में चाउरक आटा के कलात्मक अर्पण बना कऽ ओहि के ऊपर पूजा के सामग्री सब राखि कऽ धार्मिक विधिपूर्वक पूजा पाठ कयल जाइत अछि। स्कंद पुराण अनुसार भगवान कृष्ण ऊपर लोभ वंश मित्रक हत्या केने आरोप लागल छल। ओहि कारण चिंतित भेल ओ नारदक प्रेरणा से चंद्रमाक पूजा कऽ कऽ अपना ऊपर लागल कलंक से मुक्त भेल छलाह। चौरचन के व्रत आ पूजा केनिहार पुरुष एवं स्त्री धनवान एवं पुत्रवान बेनाई के संगहि प्रसन्नचित हेबाक पुराण में लिखल गेल अछि। पतिक दीर्घायुक लेल आइ भोरे से महिला उपवास में बैसि कऽ हरितालिका तीज पावनि मनाबि रहल अछि। भादो शुक्ल तृतीया के दिन में मनाओल जेबाक हरितालिका तीज पावनि आइ वैदिक सनातन हिंदू धर्मावलंबी नारी लोकनि देवादिदेव महादेव के पूजा आराधना कऽ कऽ मनाबि रहल छथि। सतयुग में हिमालय पुत्री पार्वती गौरी घाट में बैसि तपस्या कऽ कऽ श्री महादेव पति पेबाक वरदान पौने छली। मुदा पिता हिमालय पार्वतीक इच्छा विपरीत विष्णु संग विवाह कऽ देबऽ चाहला बाद साथी के अपन समस्या सुनौने छली। सखी पार्वती समस्या में पड़ल मालूम भेला बाद हुनक साथी संग हरण कऽ कऽ लऽ जा कऽ क्यो नहि देखऽ वाला ठाम में नुका कऽ रखने छली। साथी सब नुकौने ठाम में पार्वती निराहार व्रत कऽ कऽ महादेव के प्राप्त केलनि। अहिना पार्वती साथी सबसँ हरण भेल दिन भादो शुक्ल तृतीया के दिन भेलासँ ओहि समय से हरितालिका तीज व्रत करबाक प्रचलन शुरू भेल धर्मशास्त्र में लिखल गेल अछि। पतिक दीर्घायुक लेल आइ भोरे से महिला उपवास में बैसि कऽ हरितालिका तीज पावनि मनाबि रहल छथि। एहि संदर्भ में तीज केनिहार महिला सबसँ पूछने छलहुँ तीज पावनि के महत्व की छै? अहाँक बात जहिनाक तहिना। महिलाहरूलाई दिदीबहिनीहरूलाई नमस्कार, के भन्छ तिजको शुभकामना, साथै चौरचनको पनि शुभकामना। सबैले मिलेर रमाइलो गरौँ मनाउँ। यही छ। परम्परादेखि चलिआएको हाम्रो यो तिजको परम्परा हो। पार्वतीले शिवजीलाई पति पाऊँ भनेर उसको मन मनमै पति पाऊँ भन्ने, शिवजीलाई पति पाऊँ भन्ने थियो, तर उहाँको पिता हिमालयले विष्णुसँग बिहे गरिदिने निर्णय गरेको हुँदा पार्वतीले के अरे समुद्रको किनारामा गएर के अरे बालुवाको लिङ्ग बनाएर तपस्या गर्नुभएको थियो। त तपस्या गरेर के अरे महादेवलाई पति पाउनु भएको थियो। त्यहीदेखिको यो हाम्रो तिज परम्परा चलिरहेको छ। शिवजीको लागि तिज व्रत लिनुभएको थियो, त्यसरी हामीले पनि आफ्नो पति परमेश्वरको लागि लिएका छौँ र उहाँको लामो आयु होस्, सुख सम्पन्न होस् जीवन, यति हो। सत्ययुगमा पार्वतीले शिवजीको लागि पानी पनि नखाइकन व्रत लिएको हुनाले अनि अहिले पनि हामीहरूले पनि त्यसरी दुलाको आयु आयु बढोस्, आयु आयु बढोस् र ती अनि त्यसैको लागि हामीहरूले यो तिजको व्रत लिएको हो। यो तिज भनेको सत्ययुगदेखि नै चलिआएको हो। महादेवको लागि पार्वती देवी पार्वतीले व्रत लिएर महादेव पति पाउनु भएको हो। हामीहरूले पनि त्यस्तै निराहार निर्जल व्रत बसेर, अब नसक्नेले त साँझमा पानीहरू फलफुल खाँदा हुन्छ, अब हामीहरू सक्ने ऊ हुने मान्छेहरूले चाहिँ खाँदैनौँ। हामीहरू यसरी नै हाँसी खुसी हरितालिका तिज मनाइरहेका छौँ। संघीय ढाँचा अनुसार विधान संशोधन मस्यौदा तैयार करबाक जिम्मेवारी पौने नेपाली कांग्रेस विधान संशोधन मस्यौदा समिति पार्टी नेतृत्व संग सेहो परामर्श केलक अछि। समिति अंतर्गत के 3टा उपसमिति तैयार केने विधान संशोधन प्रारंभिक मस्यौदा ऊपर समिति आइ पार्टी केंद्रीय कार्यालय सानेपा में पार्टी नेतृत्व संग सेहो परामर्श केलक अछि। समिति अंतर्गतक उपसमिति सब तैयार केने विधान संशोधन मस्यौदा ऊपर पार्टी पदाधिकारी, पार्टी संसदीय दलक पदाधिकारी आ पूर्व पदाधिकारी सब बीच सेहो आवश्यक परामर्श कयल गेल पार्टी प्रवक्ता विश्व प्रकाश शर्मा जानकारी देलनि। ओ आम जनताक भावना के प्रतिनिधित्व हेबाक उद्देश्य राखि पार्टीक विधान तैयार करबाक काज के समिति तीव्रता देने सेहो बतौलनि। साथीहरूको पनि उपस्थिति थियो र बैठक खास गरी अहिले विधान संशोधन मस्यौदा समितिले तयार गरिरहेका उपसमितिहरूले बनाएका विषयहरू कसरी नेपाली कङ्ग्रेस पार्टीको विधानलाई अत्याधुनिक बनाउन सकिन्छ, राम्रो परिमार्जित गरेर नेपाली कङ्ग्रेस पार्टीलाई बढी जनमुखी बनाउन सकिन्छ, बढी व्यवस्थित बनाउन सकिन्छ र नेपाली कङ्ग्रेस पार्टीमा आम नागरिकको सहभागिताको भावनालाई थप कसरी गाँच्न सकिन्छ भनेर उपसमितिहरूले बनाएका विषयहरू सुरुवातमा प्रस्तुत गर्नुभयो। समितिका संयोजक पूर्णबहादुर खड्काले विषय प्रवेश गरे पछाडि उपसमितिका 3जना संयोजकहरू डाक्टर मिनेन्द्र रिजाल, मानबहादुर विश्वकर्मा र दिलेन्द्र प्रसाद बडु, उहाँहरूले उपसमितिहरूले गरेका प्रगतिहरूको बारेमा, आएका मतहरूको बारेमा, ती मतहरूभन्दा भिन्न रूपमा आएका मतहरूको बारेमा पनि राख्नुभयो। त्यस पछाडि पार्टीको पूर्व पदाधिकारीहरूले अनि पदाधिकारीहरूले र संसदका पदाधिकारीहरूले पनि त्यस बारेमा रायहरू राख्नु भएको छ र खास गरी यो मस्यौदा समितिले चाहिँ गरिरहेको प्रगति जे कार्य गरेको छ देशभरिबाट सुझाव लिएर जाने अर्को चरणमा अब प्रवेश गर्न लाग्दैछ। भोलि केन्द्रीय कार्य समितिको 28 गते भोलि बैठक छ। बैठककै अघि पछि पारेर उहाँहरूको यो जुन समिति छ, समितिले देशभरि विभिन्न ठाउँमा 7वटा प्रदेशमा विभिन्न विधान में आवश्यक परिमार्जन कर समिति सब प्रदेश तह में सेहो परामर्श कयल जेबाक लक्ष्य ल मिति आ स्थान तय करबाक योजना सेहो बनाओल गेल अछि। बृहस्पति दिन धरि समिति विधान संशोधन मस्यौदा ऊपर सब प्रदेश सँ सेहो राय सुझाव लेबाक उद्देश्य सँ परामर्श कर मिति आ स्थान तय करबाक सेहो प्रवक्ता शर्मा बतौलनि। समिति तैयार केने प्रतिवेदन के केंद्रीय कार्य समिति अनुमोदन केला बाद अगहन में होबयवला कांग्रेस महासमिति बैसार में ओहि के प्रस्तुत कयल जायत। संशोधन मस्यौदा समितिले यसलाई अन्तिम रूप दिइसकेपछि अनि केन्द्रीय कार्य समितिमा प्रस्तुत हुन्छ र केन्द्रीय कार्य समितिले पारित गरेपछि नेपाली कङ्ग्रेस पार्टीको आगामी मङ्सिर महिनामा हुने महासमितिको बैठकमा यो प्रस्तुत हुन्छ र महासमितिले पनि यसमा थप घट परिमार्जन गर्ने सामर्थ्य राख्छ, अधिकार राख्छ र महासमितिको बैठकले यसलाई परिमार्जन गरेर अनुमोदन गरेर पारित गरिसकेपछि अनि नेपाली काङ्ग्रेस पार्टी नवीन संरचनामा हामी प्रवेश गर्छौँ र महासमितिको बैठक सँगसँगै यो परिमार्जित संशोधनको मस्यौदाले नेपाली कङ्ग्रेस पार्टीलाई एक आधुनिक राजनीतिक दलका रूपमा विकसित गर्नलाई योगदान गर्छ। कांग्रेस प्रवक्ता शर्मा पार्टी के आधुनिक पार्टी के रूप में विकास करबाक उद्देश्य से विधान तैयार करबाक काज के आगा बढ़ौने सेहो जानकारी देलनि। समिति संशोधित विधानक मस्यौदा बनाब देशभरि के पार्टी समिति सबक सुझाव सेहो लऽ चुकल अछि। प्रतिनिधि सभा विकास तथा प्रविधि समिति आवश्यक अधिकार संबंध में व्यवस्था करबाक लेल बनल विधेयक 2075 परिमार्जन सहित पारित केलक अछि। समितिक आजुक सिंह दरबार में बैसल बैसार 7 सदस्यीय उपसमिति तैयार केने सुझाव सहित आवश्यक अधिकार संबंध में व्यवस्था करबाक लेल बनल विधेयक 2075 विस्तृत परामर्श क पारित केलक अछि। अनिल झा नेतृत्वक 7 सदस्यीय उपसमिति तैयार केने सुझाव सहित विधेयक पारित कयल गेल समितिक ज्येष्ठ सदस्य जीप छिरिङ लामा जानकारी देलनि। बैसार से पारित ई विधेयक के बृहस्पति दिन बैसयवला प्रतिनिधि सभा बैसार में पेश कयल जेबाक निर्णय सेहो केलक अछि। उपसमिति संशोधनकर्ता सांसद आ संबंधित मंत्रालय संग विस्तृत परामर्श क ई विधेयक परिमार्जन के लेल आवश्यक सुझाव तैयार केने छल। संशोधनकर्ता सांसद सब आ सरकारक संबंधित निकाय संग आवश्यक परामर्श क ई विधेयक परिमार्जन कयल जाय आवश्यक सुझाव तैयार कयल गेल उपसमितिक संयोजक अनिल कुमार झा जानकारी देलनि। सम्बन्धित मन्त्रालयको धारणा समेत लिई उक्त विधेयकमाथि विस्तृत रूपमा छलफल अध्ययन गरेको थियो। उपसमितिले कार्य सम्पादनको सिलसिलामा कुल 4वटा औपचारिक बैठकपछि जम्मा 19 घण्टा समय व्यतीत गरी प्राप्त संशोधन उपर विस्तृत छलफल गरी निष्कर्षमा पुग्ने काम गरिएको बेहोरा सम्मानित समितिलाई जानकारी गराउन चाहन्छु। समिति पारित केने विधेयक में सुरक्षित आवासक व्यवस्था सब नागरिक के लेल कयल जेबाक लिखल गेल अछि। सब नागरिक के देश आवासक व्यवस्था कयल जेबाक संवैधानिक दायित्व अछि, मुदा जमीन ऊपर सरकारक स्वामित्व नहि रहला से ई संवैधानिक दायित्व पूरा करऽ सरकार के समस्या भऽ रहल समितिक सदस्य सभक तर्क छल। सांसद सब राष्ट्रीय महिला आयोग के स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के माथात रखबाक प्रयास नहि करऽ सरकार संग आग्रह केलक अछि। नेकपाक सांसद योगेश भट्टराई राष्ट्रीय महिला आयोग संवैधानिक निकाय रहला से ओहि के सरकारक माथात अनबाक प्रयास नहि करबाक दिस सरकारक ध्यान आकर्षण करौलनि। आइ प्रतिनिधि सभा शिक्षा तथा स्वास्थ्य समितिक बैसार में सुरक्षित मातृत्व तथा प्रजनन स्वास्थ्यक अधिकार संबंध में व्यवस्था करबाक लेल बनल विधेयक ऊपर के परामर्श में भाग लेतो संवैधानिक निकाय के स्वतंत्र संस्थे के रूप में रह देल जेबाक स्पष्ट केलनि। विधेयक में राष्ट्रीय महिला आयोग के सेहो स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के माथात में रखबाक प्रावधान राखल गेल अछि। स्वास्थ्य मन्त्रालयको सचिवको मातहत बस्दैन, बस्नु पनि मिल्दैन। त्यो आफैमा एउटा स्वतन्त्र निकाय हो, त्यसलाई हटाउनुपर्छ। अनि यो व्याख्या चाहिँ 18 हप्ता अथवा 20 हप्ता भन्ने कुराको व्याख्या बुझ्न सकियो भने प्रश्न हुनुपर्छ। समितिक सदस्य एवं पूर्व स्वास्थ्य मन्त्री गगन थापा महिला जान जेबाक अवस्था भेला पर अथवा लूल लांगड़ बच्चा जन्मेबाक अवस्था में सुरक्षित गर्भपतन कराबऽ मिलबाक कानूनी व्यवस्था कयल जेबाक मांग केलनि। ओ प्रजनन अधिकार हनन होबऽ नहि देबऽ सेहो कड़ा कानूनी व्यवस्था कयल जेबाक आवश्यकता रहल बतौलनि। विधेयक कम्पोनेन्टमा यसमा यो गमा 18 हप्तासम्म जबरजस्ती करणी भन्ने थियो। अहिले संशोधन भएर आउँदै गर्दाखेरि जहिलेसम्मको जुनसुकै अवधिको गर्भ भनेर आएको, सचिव पनि यहाँ आउनुहुन्छ, यही विषयको विज्ञ पनि भएको हिसाबले गर्दै गर्दा यो चाहिँ 18 हप्ता कम हो, तर जुनसुकै अवधि हो भनेर भन्दै गर्दा अर्को एक्सट्रिममा हामीहरू जान्छौँ। त्यसै यसको राइट चाहिँ अलि अलि अनौपचारिक छलफलमा पनि संयोजक आफैले यो कुरामा अलिकति पुनर्विचार गर्नुपर्छ पनि भन्नुभएको अवस्था हो। त्यसैले यसमा चाहिँ अलिक राइट टर्म युज गरेर अब यहाँ विज्ञहरू कतिले 20 हप्ता भन्ने कतिको कुरा छ। यो रिप्रोडक्टिभ हेल्थमा काम गरेको मानिसहरूको अहिले भर्खर मैले उनीहरूलाई यहाँ छलफल चले के हो भनेर भन्दै कतिको 20 हप्ता भन्ने छ। अझ यसको अझ सजिलो अझ बढी यसको ज्ञान छ, तर यसलाई यस यो जुनसुकै अवधिको भनेर नजाउँ भन्ने कुरा चाहिँ म यसमा आग्रह गर्छु। र यो खमा अलिकति भाषा मिलाउनु पर्ने छ। खमा यो विकलाङ्ग बच्चा जन्मन्छ भनेर बिचमा ठ्याक्क। समितिक दोसर सदस्य सरिता नेउपाने गर्भवती भेल समय बेमार सँगै अस्पताल में श्रीमान अपने कुरुवा बैस मिलबाक कानून व्यवस्था कर सरकार सँग मांग केने छली। बेलामा विशेष गरी यो सरकारी हस्पिटलहरूमा चाहिँ एकदम समस्या हुने गरेको छ परिवारको सदस्यहरूलाई बस्ने कुरामा। अब अहिले हिजोको जस्तो हाम्रो फुपूहरू धेरैजना दिदीबहिनीहरू भएको घरको हामीले कल्पना नगरौँ। अब चाहिँ अलिअलि सानो परिवार भइसकेको कुरालाई पनि हामीले सोचौँ। त्यो हुँदा परिवारको सदस्य भनेर नजिक भनेको श्रीमान नै हो। श्रीमानलाई बस्न पाउने व्यवस्था, परिवारका सदस्य वा श्रीमान भनेर त्यहाँ कुराको रूपमा बस्न पाउने व्यवस्थाको पनि कुराकानी यहाँ राख्नुपर्छ, कुरा हामीले समावेश गर्नुपर्छ। विधेयक में सुरक्षित मातृत्व तथा प्रजनन स्वास्थ्यक अधिकार के सुनिश्चित करबाक प्रावधान राखल गेल अछि। अपन समाचार में एखन व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद सुशासन तथा आर्थिक सामाजिक विकास सरकारक मुख्य एजेंडा रहल प्रधानमंत्री ओलीक दावी। किशोरी निर्मला पंतक घटनाक अनुसंधानक लेल गठित उच्च स्तरीय छानबीन समिति से राजीनामा देने उपसचिव वीरेंद्र बहादुर केसी पुनः समिति में घुरल। आ महोत्तरीक रामगोपालपुरक प्रहरी नायब निरीक्षक घूस सहित पकड़ायल। विश्रामक बाद आप समाचारक बाकी के प्रसंग सब। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली सुशासन तथा आर्थिक सामाजिक विकास सरकारक मुख्य एजेंडा रहल बतौलनि। प्रधानमंत्री ओली कृषि ऊर्जा आ पूर्वाधार विकास क सरकार देश के समृद्ध बनाबऽ चाहने सेहो स्पष्ट केलनि। आई ललितपुर में आयोजित बेल्ट एंड इनिशिएटिव अवसर र चुनौती विषय के अंतर्क्रिया कार्यक्रम में प्रधानमंत्री ओली देशक समृद्धि के लेल दू पड़ोसी देश भारत आ चीन संग पूर्वाधार विकास में जोर देल गेल सेहो स्मरण करौलनि। Undertaking socio-economic transformation. Our key agenda is good governance and socio-economic development. The vision of the government is guided by the long-term goal of prosperous Nepal and happy Nepal. To achieve this goal, we will have to ensure decent jobs and gainful employment per hour. In a nutshell, India. प्रधानमन्त्री ओली चीन संग पारवाहन सम्बन्धी प्रोटोकॉल में सहमति जुटाकऽ नेपाल आर्थिक विकासक लेल महत्वपूर्ण उपलब्धि हासिल केने सेहो स्मरण करौलनि। ओ तेसर देश संग चीनक भूमि के आयात निर्यात कर मिलबाक दू देश बीचक पारवाहन सम्बन्धी नेपाल भूपरिवेष्टित देश के रूप में मात्र नहि रहल सेहो स्पष्ट केलनि। प्रधानमन्त्री ओली भारत आ चीन दुनू देश संग मिल कऽ नेपाल आर्थिक विकासक लक्ष्य पूरा कर सकबाक सेहो दावी केलनि। प्रतिनिधि सभाक सभामुख कृष्ण बहादुर महरा अपन चीनक स्वशासित क्षेत्र तिब्बत भ्रमण फलदायी रहल बतौलनि अछि। चीनक स्वशासित क्षेत्र तिब्बत के 5 दिनक औपचारिक भ्रमण पूरा कऽ कऽ आइ स्वदेश घुरल त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में संचारकर्मी बीच अपन तिब्बत भ्रमण फलदायी आ बहुते उपलब्धिमूलक रहल बतौलनि। ओ अपन तिब्बत भ्रमण नेपाल चीनक बीच के संबंध आओर सुदृढ़ बनेबाक विश्वास सेहो व्यक्त केलनि। निकै फलदायी उपलब्धिमूलक रहेको हामीले निष्कर्ष छ र हामीले वास्तवमा चीन र नेपालको बिचमा खास गरेर चीनको स्वशासित क्षेत्र तिब्बत र नेपालको बिचको सम्बन्ध सुदृढ गर्नका निमित्त यो भ्रमण निकै उपलब्धिमूलक भएको हामीले ठानेका छौँ। सभामुख महरा तातोपानी नाका जल्दीए खुलेबाक उद्देश्यसँ चीन आंतरिक तैयारी कऽ रहल सेहो बतौलनि। ओ तातोपानी नाका खुलाबऽ तत्कालक लेल तातोपानी नाका में अस्थायी पुलक व्यवस्था भऽ रहल सेहो जानकारी देलनि। यसपटक अब रिकन्स्ट्रक्सन गर्ने भनेपछि आन्तरिक रूपले पुरै खोल्न तयार र उहाँहरूले यसपटक अब रिकन्स्ट्रक्सन गर्ने भनेपछि आन्तरिक रूपले पुरै खोल्न तयारीमा लाग्नु भएको छ। यो पुलको एउटा कारण हो। त्यसमा चाहिँ पुल पुरै पुनर्निर्माण नहुन्जेलसम्म त्यहाँ अस्थायी रूपमा पुल सञ्चालन गरेर भए पनि सञ्चालन गर्ने पक्षमा हुनुहुन्छ। बाँकी अरू सबै कुरामा आन्तरिक तयारीमा पुरै अन्तिम चरण पुगेको हामीले पाएका छौँ। बीतल शुक्र दिन नेपाली प्रतिनिधि मण्डलक नेतृत्व करैत तिब्बत प्रस्थान केनिहार सभामुख महरा ओतऽ आयोजित चारिम चीन तिब्बत पर्यटन तथा सांस्कृतिक प्रदर्शनी के उद्घाटन समारोह में भाग लेने छलथि। ओ ट्रांस हिमालयन बेल्ट आ रोड इंटरनेशनल कोऑपरेशन फोरम के बैसार के सेहो संबोधन केने छलथि। उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्री मातृका प्रसाद यादव खाद्य के अभाव होबऽ नहि देबऽ उचित व्यवस्था कर संबंधित निकाय के निर्देशन देलनि अछि। मंत्री यादव खाद्यक अभाव भऽ रहल समय तत्काल उचित व्यवस्था कर संबंधित सरकारी निकाय के सचेत करौलनि। बृहस्पति दिन काठमांडू में आयोजित सॉल्ट ट्रेडिंग कॉरपोरेशन के 56 वार्षिकोत्सव कार्यक्रम के संबोधन करैत खाद्य गैस आ चीनीक अभाव होबऽ देबऽ साल्ट ट्रेडिंग सहित संबंधित निकाय संग बृहत परामर्श करबाक योजना सेहो आगाँ बढ़ौलनि। मंत्री यादव देश के समृद्ध बनाबऽ सभक एकबद्धता प्रयास के आवश्यकता रहल सेहो जोड़ देलनि। एउटा के आग्रह छ भने दुईटा संस्थाले चाहिँ मल खाद पुर्याउने जिम्मा लिएको छ सरकारको तर्फबाट, तर मलको हाहाकारै हुँदो रहेछ। त्यसैले चाहिँ सम्बन्धित निकायसँग अझै छलफल गर्ने, अब जनताले चाहिँ पाउनुपर्ने जुन सुविधा हो, अब कृषि प्रधान देश भन्छ, मलै पाएन समयमा पाएन भने उत्पादन बढ्दैन। समृद्ध नेपाल बनाउन र सुखी नेपाली बनाउन चाहिँ हामी सबै एकताबद्ध हुनुपर्छ र त्यो एकताबद्ध नभइकन हामी त्यो गर्न सक्दैनौँ। त्यसैले चाहिँ आफ्नो आफ्नो जहाँ जे जिम्मेवारी लिएका छौँ सबैले चाहिँ इमान्दारीपूर्वक त्यो अहिलेको जुन हाम्रो आवश्यकता हो त्यो पुरा गर्न चाहिँ हामी एकजुट हुनु परेको छ। त्यसको लागि चाहिँ मेरो सबैसँग यो अभियानमा सबैको एकबद्धताको आवश्यकता छ र यो सङ्गठनमा घरमा पनि अलिकता ठाकठुक हुँदो रहेछ, एउटा परिवारमा पनि हुने गर्छ। अब यहाँ कर्मचारी, सीईओ, सञ्चालक समिति, सरकार, उपभोक्ता, यो सबैको अन्तर्सम्बन्धको विषय हो। मंत्री यादव देशक आवश्यकताक पहिचान करबाक आ समाधानक लेल सरकार संग सहकार्य करबाक दायित्व सबके रहल सेहो स्मरण करौलनि अछि। बलात्कार बाद हत्या कयल गेल किशोरी निर्मला पंतक घटना अनुसंधानक लेल गठित उच्च स्तरीय छानबीन समिति से राजीनामा देनिहार उपसचिव वीरेंद्र बहादुर केसी पुनः समितिक काज में घुरल अछि। आइ गृह मंत्रालय में पत्रकार सम्मेलन क उपसचिव केसी निर्मला पंतक घटना अनुसंधानक लेल गठित उच्च स्तरीय छानबीन समिति में घुरल जानकारी देलनि। गृहमंत्री रामबहादुर थापा, गृह सचिव प्रेम कुमार राय आ प्रहरी महानिरीक्षक सर्वेंद्र खनाल आवश्यक सहयोग आ सुरक्षा देबाक प्रतिबद्धता जनौला बाद अपना फेरसँ छानबीन समितिक काज में घुरल जानकारी देलनि। एहि क्रम में उपसचिव केसी देश घटनाक सत्य तथ्य पता लगाबऽ देने जिम्मेवारी ईमानदारिता के साथ पूरा करबाक प्रतिबद्धता सेहो व्यक्त कयलनि। 2075 5-7 यहीँ बस्नुहोस्, यहीँभित्र बसेर कहाँ बसेर हुन्छ भने तपाईँलाई कहाँ जाने हो, अथवा तपाईँलाई अहिले यहीँ ल्याइदिने हो कि सरुवा गरेर यहीँ ल्याउनु पर्ने हो कि, अथवा यहीँ बस्दा हुन्छ कि हो, त्यो राज्यले त्यसको व्यवस्था गर्छ। तपाईँ आफ्नो चाहिँ निष्पक्ष ढुङ्गामा तपाईँले गर्नुपर्ने काम दायित्व पुरा गर्नुपर्छ भन्ने प्रतिबद्धता भन्नु। उहाँ नेपाल सरकारको जिम्मेवार सरकारले नै बोलेको कुरालाई म एउटा कर्मचारीले चाहिँ विश्वास नगर्ने भन्ने कुरा हुन्न। जुन कुरा अहिले चाहिँ उहाँले मलाई आफै नै भेटेर प्रतिबद्धता गर्नुभयो, तपाईँलाई के समस्या छ, तपाईँलाई दिनुपर्ने सहयोग र सुरक्षा हामी चाहिँ अहिले गर्छौँ भन्ने उहाँले ग्यारेन्टी गर्नुभएको छ। त्यसैले मैले कसरी सुरक्षित हो भन्नुको मतलब त्यो हो। मैले अहिले नै उहाँसँग निर्मला पंतक हत्याक घटना के संबंध में अनुसंधान कर सरकार गृह मंत्रालय के सहसचिव हरिप्रसाद मैनाली के संयोजकत्व में समिति गठन कयने छल। समिति में उपसचिव केसी के प्रदेश नंबर 7 के सरकारक दिस सँ प्रतिनिधित्व कराओल गेल छल। केसी अनुसंधान क्रम में अपना के लागल बात रखबाक अवस्था नहि भेला पश्चात समिति से राजीनामा देबाक अवस्था आयल आ बाद में गृहमंत्री संग भेंट करबाक अवसर पौला बाद पुनः ओहि जिम्मेवारी घुरल सेहो बतौलनि। केसी के गृहमंत्री थापा समिति में अपना के लागल बात स्वतंत्रतापूर्वक राखऽ सेहो निर्देश देने छलथि। स्वतंत्रतापूर्वक घटना के सत्य तथ्य बाहर अनबाक उद्देश्य से समिति में बात रखबाक वातावरण अपना से बनाओल जेबाक गृहमंत्री थापा आश्वासन देने सेहो उपसचिव केसी बतौने छथि। मजाले तपाईँ चाहिँ एकदम स्वतन्त्र ढङ्गले लेखेर आउनुहोस्, समितिमा रहेरै समितिका सदस्य लिनेछन्। जन अन्य समितिका सदस्य जत्तिकै भूमिका तपाईँको पनि हो, तपाईँको त्यो महत्त्वपूर्ण भूमिकालाई हामीले चाहिँ गम्भीरतापूर्वक लिएका छौँ। यसमा तपाईँ ढुक्क हुनुहोस् भन्ने मलाई जुन खालको एउटा ढुक्क हुने वातावरण तयार गरिदिनु भयो, त्यसपछि म उहाँसँग कन्भिन्स भएको। उपसचिव केसी बीतल सोमदिन काठमाडौँ में पत्रकार सम्मेलन क जघन्य अपराधक विरुद्ध में ठाढ़ भऽ कऽ निर्मलाक हत्यारा के कार्यवाही कराबाक अपन ईमानदार प्रयास भऽ रहलो पर अपराधी सब अपना के हत्या करबाक प्रबल संभावना देखने कहैत समिति से राजीनामा देने छलथि। महोत्तरीक रामगोपालपुरक प्रहरी नायब निरीक्षक घूस सहित पकड़ायल अछि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग कार्यालय बर्दिवास कार्यालय के प्रहरी नायब निरीक्षक राम बाबू प्रसाद शाह के 5000 घूस लैत काल दोपहर रंगे हाथ पकड़लक अछि। भारत से सामान आना बॉर्डर पर मिला देबाक कहैत व्यापारी सब पाई लैत काल सही शाह के रामगोपालपुर से पकड़लक अछि। घूस सहित पकड़ायल शाह के विषय में अनुसंधान भऽ रहल अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर से। हिंदू सभक पाबनि चौरचन तथा हरितालिका तीज आइ उपवास बैस विविध रूप से मनाबि रहल। संघीय ढांचा अनुसार विधान संशोधन मस्यौदा के तैयारी में तीव्रता, कांग्रेस विधान संशोधन मस्यौदा समिति से पार्टी नेतृत्व संग परामर्श कयल गेल। प्रतिनिधि सभा अंतर्गत विकास तथा प्रविधि समितिक विधेयक पारित, बृहस्पति दिन प्रतिनिधि सभा में बैसार में विधेयक पेश कयल जेबाक निर्णय। सुशासन तथा आर्थिक सामाजिक विकास सरकारक मुख्य एजेंडा रहल प्रधानमंत्री ओलीक दावी। आ किशोरी निर्मला पंतक घटना के अनुसंधानक लेल गठित उच्च स्तरीय छानबीन समिति से राजीनामा देने उपसचिव केसी पुनः समिति काज में घुरल। बेस त अपन समाचार एखन लैत बा पल पल खबर तेज नजर देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।